कनिआँ कनिआँ यै की करै छी बैसल छी हमहूँ बैसल छलहुँ हन बहुत देर बैसलहुँ तऽ मोन उबिया गेल तऽ कहलियै कनि कनिआँ लगसँ भेल अबै छी घुमने फिरने अबै छी फेर तऽ खेनाइ पिनाइके बेर भऽ जेतै खाना पीना बनबऽ चलि जायब सबगोटा तऽ ताहि दुआरे कनि एम्हर आबि गेलहुँ घुमि गेलहुँ एकटा बात बुझलियै यऽ नहि बुझलियै कहलहुँ ई जे टुनटुन बाबूके तऽ बुझले जे बेटी बियाह करै लए छनि आ ओ लड़का ताकै छथिन एम्हर से मोनू बाबूके मोनू बाबूके सासुर जे छनि ने से चिन्है छियनि मोनू बाबूके अच्छा तऽ हुनकर सासुर बड़ धन बड्ड अथी प्रसिद्ध तऽ हुनका एगो सारके बेटा कुमार तऽ हिनका कहलखिन टुनटुन बाबूके तऽ ई कहलखिन कि जे देखियौ से हमरा 4 दिनके टाइम दिअ 4 दिनमे हम देख कऽ बतायब हमरा तऽ करैएके अइ देखियौ ओ ई नहि बुझलखिन बाबू जे केओ बेटी आँखि मुनि कऽ कतहु नहि दऽ दै छै नाम प्रसिद्ध भेलापर नहि दऽ दै छै लड़कीके ओ पता केलथि पता केलथि तऽ लड़का शराबी की ई बात हुनका नहि बुझल छलनि जे लड़का शराबी छै आ तखन एहन शरीफ लड़कीके पढ़ल लिखल लड़कीके ओतऽ के गोतै छलखिन हँ असल तऽ पतिये होइ छै ने कनिआँ यै आब ई बात गाममे इहो अपन पता केलथि 4 दिनके बाद पुछलखिन ओ तऽ कहलखिन कि जे यौ आब की सोचै छियै जे कनिक पेपर छै बी ए के से भइए जेतै तकर बादमे देखबै अपन बहाना लगा देलखिन हुनको तऽ मोने मोने आभास भए गेलनि काने काने बियाबान सौँसे भऽ गेलै पूरे नगरके लोक जानैए आब सब थू थू करै छनि बुझलियै यौ जादा धूर्त आदमी आ जादा चलाक आदमी जे हैत ने ओ अपन भलाइ करैके बजाय आ दोसर नुकसान करैके बजाय दोसरके बुझियौ भलाइ जादा कऽ दै छै आ अपन नुकसान जादा कऽ लै छै।